गे my gas बनि गेल यऽ। ई खीर खा लेलियै, दूध पी लै छियै तऽ हमरा गैस बनि जाइए आ गैस से मोन जेना अप डाउन अप डाउन करैत रहैए। बहुते खीर खा लेलियै, 2-3 थाली खैलहुँ हँ। क्या बोलूं मैं इस पे, क्या बोलूं क्या अब मैं इस पे? खाय के बाद जब तक हम खैनी नहीं खाइ छी तब तक हमरा मोने नहीं शांत होइत रहैए। खैनी खा लेबै, शिखर खा लेबै, सिगरेट पी लेबै, तकर बाद तऽ हमर दिन बम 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 भऽ जेतै। यो भाई साहेब, यो की हाल समाचार है? ठीक छै। आय? ठीक छै। बुझियो रे, एहि बेर मूंग बाग खेलियै की नहि खेत में? आय, हमरा खेत में तऽ हाले नहि छलै यौ, ताहि दुआरे मूंग बाग नहि खेलियै, बुझलियै? रौदी भऽ गेल है ना। हमरा खेत में हाल छलै बड़। तोरा खेत में? हाँ। बुझ, तोरा खेत में कतऽ से पानी एलै रे? हमरा देह में पानि एलै तऽ नहि भेलै हाल। बुझ सारा बा कही के आय दादा समझा कहै छा का बपियान बाबू सीधे देह में हाल है तऽ खेतो में हाल भऽ जेतै। देह में हाल रहतै तब ने। की कक्का, की हाल समाचार छै? ठीक छथिन ना? हाय चल कन्या कहलियै ओ अहाँ पुतहु लागब रिश्ता में, आय एना किया बीच में घुसिया गेलियै? पुतहु के के लाथा करे है, के पुतहु के अब रिश्ता रखे? कहलियै कि खैनी खैनी खाइ छथिन खैनी? आ खैनी हम कहाँ खाइ छी, खैनी हम कहाँ खाइ छी? की सर खैनी? हाँ खैनी, खैनी हाँ है। ला लगा ता लगा जल्दी। बुझियो आय। अरे पुतहु के पता है कक्का के हाँ। खाना जे खा लै छियै ने तऽ हमरा अम्मल आबि जाइ है, आ जब तक हम खैनी खाइ लै छियै तब तक हमरा मोन नहि शांत। अरे ई चीज मौगी के शोभा नहीं दै है। आय, आ ओहो यहाँ बेटी पुतहु हो के मर्द के आगे बीच में बैस गेलियै, ई कतू के बात तऽ है? की हिनका कहै के मतलब है कि पुतहु छै तऽ खाली काल कोठली में बंद रहि जाय? अहाँ के सामने की कह? अरे पुतहु के जिए के जे नहि छै, मरे के छै कि पुतहु के? यो भाई से साहब, कहियौ ना। हमो सब के फंसायत, अहूँ के फंसायत, हमरो फंसायत। अरे बुझियौ। कहलियै की कक्का, ठीक छथिन ना? हाँ बढ़िया छै। बढ़िया छथिन ना? सब कक्के लड़ै है अहाँ के? अरे जल्दी खैनी लगाउ ने जल्दी। भऽ गेल, भऽ गेल। लगाउ ना, कते अहूँ अथी करै छी। ये कन्या टांग हटाउ ना, जाग बसे। अरे तऽ की भऽ गेलै, चपा गेलखिन? हमर वजन जादे नहि है। ई मौगी एहि दोकान में की करल ना खाने में मांग के खाय है बुढ़वा सबसे, बुझे ससुर भैंसुर के सामने ना खाय, हम मंगला के कहब। एहो खैथिन? हाँ हाँ। अरे लगाबे देखथिन ना खैनी बढ़िया से। खैनी में मर्दन नहीं पड़े। गरम मसाला हम जाने। गरम मसाला? हाँ। कोन कोन दै? जल्दी ला। खा लेथिन। हाँ खा लेथिन। बाप रे बाप, खैनी के तरह जे जोर करे है तऽ हम बेचैन भऽ जाइ छी, बेचैन भऽ पाइ जाइ काल्हि खन लऽ लेब। ठीक है। ठीक छै? हाँ। जाइ छी। गायब नहि तऽ गरम मसाला खायब। हाँ नहि नहि। खैनी तऽ खा लेली हमर। बौआ चलै छियौ। हाँ? चलै छै का? ए, रहि जा ना। माल जाल के देखे के है। माल जाल के? सबटा बर्तन बासन मौगी छोड़ि कऽ आ कतऽ ने कतऽ लापता भऽ गेलै से नहि जान। आ सबटा बर्तन हमरा अपने धोए पड़तै। की करू, ई मौगी के तऽ मौगी वाला काम सुझेबे नहि करै है, खाली मर्दाबा वाला काज सुझाइ दैत रहै है। आँय, कोनो काम काज नहि करै, भरि दिन खाइ है, दिन भरै है, भगै है, नी से नी मोबाइल घुरै है। सबटा बर्तन बासन मजि लै छी, सबटा मजि के धऽ दै छी। हाँ भौजी। साड़ी पहिर लेती, चूड़ी लाठी पहिर लेती, शौक श्रृंगार कर लेती, आ घर में बैठ के अहाँ रहती। है, केहन बात अहाँ कहै छियै? किया हम साड़ी पहिनब, किया चूड़ी पहिनब? या हम कोनो मौगी छी कि मर्दाबा छी? मौगी छी जे देखै छियै बर्तन धो रहल छी, अपने छी घर में बैठल, आ बहू के छिकन चौक चौराहा पर कहने हो तऽ जब मौगी खैनी मांगि के खैया, सिगरेट पी पीहा, आ अथी कथी कहै छै, गुटखा खैया। ए कथी अहाँ उल्टा पुल्टा बात बजै छी? भैंसुर हद भेल, आ सैया बेलज भेल, से वाला उपाय अहाँके? ये अहाँ कथी कहै ला चाहै छियै? अरे अहाँ के मौगी के देखलहुँ, हम गेल छलियै सामान लेबै दोकान में ना, मुर्गा लेने छलियै, गरम मसाला लाबे गेल छलियै। हाँ। आ से ओहि दोकान में जे छै से बैठ कऽ आ ढोरबा बुढ़बा छै, आ ओ मामा छै दोकान वाला, तकरा संगे संगे खैनी मार मार के खाइए एकदम से। खैनी मांगि मांगि खाइ हमर मौगी? हाँ, तऽ आरो की? हैं? झूठ फूस हमरा बहू के बारे में नहीं बाजू, जे मन में आबे से अहाँ बाजत लागै छी। सहिए कहै हैं? छियै, सहिए कहै छियै, अहाँके लाज लगत होत, हाल लगत होत, ये केना हमरा बहू के खिलाफ करू? अरे हमर बहू तऽ बुढ़वा के पुतहु लगतै, ढोरा उड़ा के, हैं? आ उ ससुर लगतै बुढ़वा। ताहि दुआरे एना के कैले है, एना कऽ के एकदम से बैठ के एकदम मारि रहल यऽ। नहि? बुझियौ। हमहूँ देखू, सब ई बात अगर गलत होत अहाँके जे नहि से हम कहि हाँ, देब। तऽ ठीक छै, हां बुझलियै आ नै अहाँ के बहु के सच में त अहाँ के जेने। ठीक है चल चल तो देखै छी, देखो चल आइ हम मौगी के बढ़िया से भातिया हम साथ के हम। भैया बता जी हम पागल छी। हट करो हट करो, हमरा दांत सब सवाई है। दांत सब सवाई सै के दांत काट लिया गंगा के, हमरा लग किया एलौ? अरे ई कहे के मतलब नहीं छै, ई कहे के मतलब नहीं छै। त कथि कहे के? कहलियन कि हमरा शिखर खाय के मन करे है, कनी देखि लो शिखर। है अहाँ भावो छी हम भैंसुर छी, लोग सब देखते त हमरे गाली देत हंसत गुस्सा। आजकल के भावो भैंसुर के लाथा करे है? आय देखे छथिन उ सीरियल देखले छथिन? आय उ सीरियल में देखे छथिन ससुर भैंसुर सब एक के थाली में खाई। हम सीरियल आ पिरियल नहीं देखे छी बुझलियै कि नहीं? हटिए रहू, अहाँ बात सुनब हमरो बात सुनब। लोग सब कहते देखियो बात कहतन के हिनका बात कहतन लोग सब आ के लोग सब, लोग सब कोनो भोल है? आय लोग सब भोल है से लोग सब हिनका बात कहतन। अहाँ के नहीं शरम लगे त हम ही मुंह छाप लै छी। लिया अरे छाप लेथिन न त कथी रहतै? छाप लेथिन न छुआ देली हम न शिखर लाथिन न शिखर। हां एक त किया ड्रामा करै छथिन। ई मंगला के कनिया कते बड़का मर्दनिया है, एकर केना रखे है मंगला एकरा? बाप रे बा, हमरा सबके कनिया रहते न त मुंह के फुला देते छै ना। की करी हम? अरे कथी सोचै छथिन? कुछ सोचे के वक्त नहीं छै। अरे शिखर लाथिन न शिखर लाथिन न। जमाई जमाई हमरा मन लुसफुस लुसफुस करे है। लिया जाओ जाओ ले ना। अरे फाड़ के फाड़ के जा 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 बचियो बचियो रे मनसुखा कक्का। अरे ई त तो जाय भाव लगतौ रिश्ता में का आय एकर की कर रहल छी? केहन बात कहै छ, केहन बात कहै? हमहूँ जानै छियै कि हमरा भाव लगतै, मगर हम सुतल छलहुँ आ अहाँके कहे सुनथिन न सुनथिन न, आ हमरा डर के मारे हम सटकि रहलियै हन आ फिर चिपकि रहलै हन आ कहे देथिन न। हम कहलियै कथी? तऽ गुटका दाँत सब सवाई है। मौगी सी नंबर के मर्दनिया मौगी है का। हमहूँ सब चौक पर बैठ के जे चाय पियै छलियै तै बीच में घुसिया के खैनी मांगि लेलकै हमरा से, तै बीच में जाकर। अरे कथी सब बतियाइ छथिन, कथी बतियाइ छथिन? अरे बैठथिन न बैठथिन न, सार कहि के सार कहि के बैठे में कथी होय? कहलियन कक्का हिनका से हम खैनी मांगि के लेलियै कि नहि लेलियै? एकरा से शिखर जे मांगलियै तऽ ड्रामा करे ड्रामा। अरे कनी गोर जाथिन गोर जाथिन हमरा। ओ अरे यहाँ बेटी पुतौह छियै, बेटी पुतौह नहीं लक्षण न करबै। अरे बेटी पुतौह है कथी के बेटी पुतौह है? कुछो के बेटी पुतौह नहीं। कनी गोर जाथिन त गोर जाथिन त लोग सब देखते त हंसते नहीं बुझते नहीं। यानी ससुर लागब अहाँ के रिश्ता में गोर जाय तू। हां ये जाओ ना। हां अरे कनी जाथिन रे छुआ देबा जल्दी हट। बाप रे बाप रे बाबू हो बाबू हो। ए हे हटा हटा ना हटा ना हटा ना। देखलियै देखलियै ई देखी ई देखी ई देखी मंगला गेलै। ए मौगी गए गए बुझा ए ए तोरा सब लक्षण तोरा सब लक्षण भैंसुर लगा तब हमरा बहू के गोर पकड़ तू ससुर भग ससुर भग है त हमरा की मारै छै का कि बहू के समझाबी? हैं सारा बात कही के हमरा जे मारै छै न तो घर वाले के समझाबै छै। बेला आ जाओ घर वाली हम कोई छोबे ला जाए कर दिलो घर वाली के। मनसुखा उ नै छै कथी ला ढकै? ई तोरा भैंसुर लगतै एकरा तू किया छुए छी? पता न भाव भैंसुर के की रिश्ता है, तोरा छाही में नहीं रहै है। भाव भैंसुर के रिश्ता है त की भऽ गेलै? अरे हम तू एकरा से कह दू शिखर मांगि के खाइ छी, ससुर से खैनी मांगि के खाइ छी त की भऽ गेलै? हमरा कुमारे से आदत लगलै ने, कुमारे से हम खाइ छी। यानी तू कुमारे से खाइ छी? यानी कुमारे में यहाँ ई सब खाइ छलियै आय शिखर खैनी सब? हां दारू तक पियै छी हम। दारू पियै छी? अरे हे भगवान हे भगवान गाजा मर्दानी मौगी मर्दानी मौगी हमरा बियाह भेल, मर्दानी मौगी हमरा बियाह भेल। हैं गांजा पियै छियै? ई मर्दाना सारा नशा करै छी हम। अरे तोरी बहिन परिपूर्ण है। अहाँ के माय नहि कहले छलक से? हमरा कहाँ कोनो बात कहलको? हमरा कहते तो तोरा से हम बियाह करतियो, तोरा रखतियो गए। हम माय के सब बात कहि देले छलियै। मंगला बौआ आब देखलियै केकरा बेशरम कऽ देलियै? हमरा के देखि अहाँ के भेल, अहाँ के पाग गिरेलक रहू आब। रे मंगला ठीके कहै हौ का। आय ई जे बहू के तोरा लक्षण हौ का, ई लक्षण सब चले वाला नहीं गांव घर में। आय हम सब जे बर्दाश्त करै छियौ का। आय केना झेलै छै यार? हमरा की पता ई सब बात के मौगी ना रखल। आय तू घर चल आ तोरा घर पर जब ना झोटा पकड़ के तोरा पट्टा बाहर करे तोरा सब के चता दै छिया। हमर बाबा के तोरा से खैनी बीड़ी गांजा भांगे त भांगे त तू सब दिया ने जत दुनू के छोड़वा ने, हम दुनू के हम फंसा देबा जेल थाना पुलिस हम करवा देबा। ठीक है हम कुछ नहीं देबो, कुछ नहीं देबो। हां अजीब छौड़ा है, गलती करे घर वाली आ फंसे दूसरा का। कहाँ बात सुने कि जे उल्टे चोर कतबा वएह बात भेलै। आय हम बच्चा। बच्चा में कोनो अथी भऽ गेल छलियै। आइ दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छियै? अहाँ सब की देख रहल छियै? देखियौ जुग जमाना कहाँ से कहाँ जा रहलै हन का। आँय पहिले के कनिया सब जे है साबा हाथ घोघ तनै छलै का ससुर भैंसुर के देख कऽ, आ से देखियौ आइ काल्हि कनिया देख लियौ, आँय केहन बेकहल भऽ गेलै जे ससुर लग बैठ कऽ खैनी मंगै है, भैंसुर लग बैठ कऽ शिखर मंगै है, आँय आ संगे संगे खाइ है। बुझलियै जुगे खराब है, की कहै छी, आगे की होतै की नहि से नहि जाइ, बुझलहुँ। चल बौआ चलै छौ।